रोशन भैया। हाँ। की केना भेलै आमदनी तमदनी कि ना? कहाँ भेलैया, नहि भेल ओहि बेर। दूर मार देने कहियो नहीं कहै छौ कि हमरा आमदनी भेलै तऽ केना चलतै? सब दिन हम ई कतऽ से करबो? तऽ कतऽ जाउ, कतऽ से लाउ हम ढौआ? तोरा चलते वहू चौक पर न जाइ छी। वही चौक पर जे ओहि दिन खेलो 750 रुपया के हमरा तगेदा करैत रही, हम लाज से न जाइ छियै कि बेइज्जती कऽ दे। ये जेना तोही उधार खेने छ, हमरो बहुते जगह उधार है। कतऽ से लाउ, कतऽ से फुराउ से कहत तोही। ए हमरे चलते तोरा कर्जा भेल, तोरा चलते हम कर्जा भेल कि तू सब भेल? तू अपने चलते होबे कर्जा भेल। आब केना होती ते साँझ के जोगाड़ केना होते? चल ना दोसर दुकान पर, फेन ओहने ताल करै छै। बा तोरा जोरे हम नहीं जेबो कतौ कोनो दुकान पर। अरे चल ना भाई, कतौ से कमा के सधा देब ने आइ दोसर जगह। कतौ से काम करे में सकै छा? हाँ जते नहीं, चल ना दोसर दुकान। बैठ दोसर दुकान में ना जेबो, बल्कि चलबा तो अपने गांव के चौक पर चला आ घूम फिर के हम दोसर गांव के चौक पर ना जेबो। सारा चल ना, चल कोनो न कोनो जोगाड़ लागे जते, चल ना ता। चला चौक पर कोनो न कोनो उपाय कर दिया, चला। चल तो चौक पर ता, चल ना, अब जे होते सब बुझल जतो। नहीं गे बुढ़िया किन दे, चल। रे तू कतऽ लऽ जाइ छै हमरा? चल ना। रे रुक ना, कतऽ लऽ जाइ छै? दुकान पर उ उजरका वाला रही जे। रे तऽ ढौआ लऽ कऽ नहि एली, अबै तऽ कीन देबौ। तुम्हें गई थिपकुली है बाऊ बाऊ। हे ओ छन्नरपुर वाली। हाँ। हे हे एगो रसगुल्ला दऽ दऽ हमरा, पोता के बर्थडे छिड़ियाल छै। आया काकी मंदिर में आयल छियै जखन का प्रसादी दऽ दू अहाँ पोता के। होटल है प्रसादी जे ने हम बांटै छी जे दऽ दू। हे बर्थडे कने छै, कनी गारि उड़ के दऽ दहो ना। आया काकी कहै छी गारि के दऽ दिअ लागी तऽ कथी रस के ढोआ नहीं लगी है? खाए के हबा तऽ वह है हमर छोटका बेटा, ओहि साउजी से पूछू दे तऽ हम दऽ देब। रे पोता रे, रे दऽ दही एगो हमरा पोता के। हे एगो बात कहू काकी, अहाँ के आदत बड़ खराब है। ओहि बाजार के इहे छड़ा लगल हबा 10 टा समोसा पूछता का तो ढोआ दऽ गेल हबा। हे तऽ बुढ़वा तुलसी भेटती तऽ हम दऽ देबो ने। हाँ ये पुतोह रहे हबा एते बड़का बड़का सोना चांदी दे हाथ में लटका के चौक पर अबै त तखन ने ढोआ नहीं अहाँ के पुतोह के घटैया। हे तऽ पुतोह के जगह अखनी हम पोता एलियै ने तऽ ई हमरा कहै छै ने, पुतोह के थोड़ी ने जाइ का। हे एगो रसबारी के हम 20 रुपया लेब, लेब तऽ लो, नहीं लेब तऽ घसकू हमरा होटल में से। दाई हमरा किन दे, किन दे, नहीं किन देबे तऽ हम एतऽ अइबे नहि लेब। रे बेटा देखै छी कहाँ दै छै? हे दऽ दहो ने, हम दऽ देबो ढौआ, दहो। तऽ लऽ जेबै कि एहि जे खाइत? अहिया खबही? हाँ। अहिया खसे, दऽ दहो। देबे करब कि, लेकिन हम 20 रुपया से 1 रुपया कम नहीं करब। दऽ जबो सब। जाओ इधर टेबल पर बैठ के खिया दिगो। चल पुता चल। सब दिन चलि अबी हब, बुढ़िया के आदत बड़ खराब है। जेना भिख मांगे रहे तेना चलि एगो पोता लऽ कऽ तऽ पोती लऽ कऽ हठ बदम होटल में एकरे लागी खोलि कऽ बैठ गेल छियै। देखियो रसबरी आँखि लग बिधा दै छी भीतर। ए दुकान वाली जी, ये के छियै? बैठू। ए, ओला नाश्ता पानी दियो कनी। बैठू बैठू, टेबुल पर एली एली देखी के एलै। रे आइ हमरो बड़ भूख लागल है। तोरा अकेले न भूख लागल रहतो। कथी लेबै? ए कहलियै दुकान में कथी सब नाश्ता रखने छियै? मिठाई है, लड्डू है, हाँ। छोला मुरही सब है, कथी खाए? एना करू, सबसे पहले उजरका वाला मिठाई आबे कि करिकबा वाला? उजरका वाला है अखन ताजा ताजी गर्मे है। लाउ तऽ। एक एक पीस का? हाँ, एक एक पीस के लाउ ना। कै रुपया दै छियै? आय? कै रुपया? 20 रुपया गोटा। 20 रुपया? आ 800 के किलो। पीस के 20 रुपया? हाँ। पहले एक कोन गोला चेक करै छी। होतै। दू दू गो लऽ ले। ए एक बात कहियो, तू सार राक्षस छी। राक्षस नहीं। जेबी में ढेवा हम ना दू दू गो लऽ ले ना। नहीं ढुआ तभी बेसी खाई ही नहीं। सार ढहलियल नहीं तो नहीं ढेवा भूख लागल है तो। सार चुप न तू, भूख लागली तो घरे पेट भरबे की दुकान में? दुकान में लोग पेट भर के खाई है। अच्छा ले तू जे कर। ढेवा जेबी में हम नहीं पेट भरी छे। कनिया हम ई बाटी धऽ दै छियौ, आइ बाजार अबो तऽ ढौआ दऽ देबो। होती होती जाओ, लेकिन बाजार में दए देब। हँ, दऽ देबो चल। लू देखियो गर्मे गर्मे है, देखा। अरे बाप कहली देखा तऽ कथी? बाहु बाहु गर्मे है रे। गर्मे है मर्दे, पाइ गेलै फोका, देखो लस देखो तऽ फोका लऽ लेलकै। भूख लागल हमरा आ तो खाय ला मार करैत रहे, तो कनी स्थिर से खो ना। रे सारे स्थिरे से खाय लागी छुलियै या। चायो पीबै? हाँ बना ना। ले। आहा गरम तो वास्तव में है। सार तोरा बुझलु कथी हम झूठ कहै छियौ? अरे बा जे कहा रसगुल्ला में दम है। दम कला रहते, गर्मे गर्मे है। गिरले गिरले भैया देखला। अब गिर पड़ले आप। ना ना ना, दवा लागते। ला। चट, हाँ, सारी रसो न छोड़बै। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। एक खुन पिसार ल ली छी, बड़ बढ़िया लगे। तार कोना दवाई? 1 रुपया हो संग में? ना ना, 1 रुपया हो? से तो न है। 20 रुपया के है। इहो भारी। सार, हम कोन दिमाग से खिबे के कोशिश करी छी, हम बुझी छी। ओना संग में हमरा एको रुपया है। तरकारियो लागि जाइ है। इहो होशियारचन गेले सामान लाबऽ, जे सामान लबिते है आ बाजार के दिन है, गहिकी तुरंत तुरंत अबै है। आ बुझी है जे भौजी अकेले है होटल में, तैयो गेली सामान लाबऽ तऽ लबिते है। छनपुर वाली दीदी। हाँ। बोले आओ ना। कथी लेबा? जिलेबी कते रुपए किलो दै छियै? जिलेबी लेबह? 200 के किलो छै। गे माय, गे माय, दोसर दुकान में तऽ 150 के किलो दी। दीदी, अकेला न अन्याय करै छी। गे my, गे माय, केला करै छा? तऽ जहिया 150 के दै छलु, वही जला लीता। कैला ओना बज छियै दीदी? जोख दू हमरा आधा किलो। आधे किलो लागी, एते नौटंकी करै छा तऽ। किया नहीं गेलियै माँ के दुकान में? कैला रहियै सब दिन आगि लागल? आगि केना लागल रहतै? पैसा में सामानो नीक दै छी कि ने? ए चाय वाली। हाँ, या या। ए, चाय देबे के जाओ दोसर दुकान में? हे, चढ़ल है, चढ़ल है। ये दीदी। के कते दिक्कत होई है। सब मिठाई के लस्सी मुंह में से हट गेल। दूगो और स्टाफ राखि लीती। ये ई रखने छी आ हमर देवर के बाजार सामान लाबे जे लाबि दै की हाँ, कहियो। दू हमरा। ला ला, ढोवा लब लब, ढोवा लब। कतौ ताल रही है। बाप रे बा, ई कस्टमर त यारो पेड़ के धो देले। बुझी अकेला मोगी होटल में, त दुआरे ई एना जिसको भी अब अच्छा ना क या पेड़ के धो देने हब। तते खाई नहीं है, तते ई कोढ़ीवा से हमरा पेड़ैया। ए, जल्दी लगे आओ ना चाय। ये लाबै छी। होटल में आयल छी त 5 मिनट रुकबे ना त एना चिल्लैला से होतै? 5 मिनट से रुकल छी हम। त 5 मिनट से त अहाँ रस भरिया खाइ छली। एकटा स्टाफ नहि राखू? कठवा न लागि जेतै। सब बैंक में धरतै। कोयला ओ अनंत टोटल बात बजै छी। कमाइ छी त बैंक में नहीं धरबै त कथी यहाँ के ए, दऽ दू? पहले एक गिलास पानी लगे आओ, जाओ पानी लाओ जल्दी, ठंडा लाओ, ठंडा। आर कुछ भी? अरे सारे करते है भगवान। सार, आई के बाद हमरा जरूरत नहीं है भैया, कह दे छियो। भूख लागल बा। भूख लागल त सार दुख ते बेटवा के बेटा अच्छा घर न तोरा। है, झगड़ा कर हमरा होटल पर ये घंटा दे, यहीं से कहबी त दोसर कस्टमर ए त ढौआ तीर बोला नहीं बाजू। ढौआ तेरे छी। जल्दी जल्दी कहो, दोसर गई के हमरा रुकल है। त खा रहल छी ना, ढौआ लेबे की कहते? फ्रीए में दे छियै। हे, होटल में खाई आयल छी ना त खरीद नहीं लेले छी होटल के से, हम कहि देली। हाँ, त हम सब खाइ छी होटल में त जाइ से पैसा तिरी तक इनके साले से पालम। हाँ। बुझलै? मोछ एन्ना के एन्ना करके बमा से मोछ। मोछ तो भाई लेवे हो, हमरा एना न करबे ना। हाँ, तो तू करी छा ना त किनका मिनका चला। आय? चला, हम फिर भी? घर ही मोछ। अरे फिर भी? ना, हम ना आगा गेली उमर दे, चला। भाग भाग। चलो, भागो के लो, चल चल। आय आय हाय। अरे बा। रसगुल्ला चाय पीले तकर पाई के देतै? पाई के देते? हमरा सबके की मालूम कि पाई के देते। हम की जाने गेलियै? रसगुल्ला चाय अहाँ सब अहाँ अपना मुंह में खैले त अहाँ के पड़ोसिया के ढुआ के देता है जा। ए दुकान वाली, अहाँ केकरा से पैसा मांग रहल छियै? दिमाग नाम के चीज नहीं है? दिमाग त यहाँ के न हबे जे चाट लेले आ रास्ता नहीं। ए, मौगी छी तऽ मौगी जगह रहू। जादे जे बोलब ना, चिन्है छी कि नहि चिन्है छियै? सार दुकान में जाके फूक देब। हे, जे हसे जे बजला त ए, फोड़ फोड़ दे। देखबैया, देखबैया। औरी केकरा देखबै? चिन्है छी कि नहि चिन्है छी हमरा? एको गो रुपया नहीं मिलत। नहीं देबै? एको गो रुपया नहीं। अखने जे हमर देवराज ना त उल्टा बात। ए, उल्ट देख सार के हम थूक देखबै। ए, सार के उठाई देब। हबा। चिन्है छी कि नहि चिन्है? उल्टा खाबे ना के ना, चिल्ली के खाइब हम। तो ढोवा दिउ ना। सारे दुनिया में कोनो होटल में खा छी त हमरा सबके ढोआ नहीं तीरे पड़े छै आ यहाँ हमरा से ढोआ मांग लेली एते हिम्मत। होटल में आके गुंडागर्दी कर छियै आय? आ सबके केओ कहै वाला नहीं हेबा। आ यहाँ सबके हमरा बारे में कोई नहीं कहने, यहाँ के दिया हमरा दिया कथी कथी यहाँ दिया लोग से रोबा। आ एकरा पत्ते न है। तेरह को खून कर दल के 14 में यही के नंबर रहत। हाँ से बात बुझलो। हम हमने कुछ जन से एक रुपया ना देब। बेसी अथी नहीं करियो, से हम कह देले हमर जे खैले छी से ढोआ दियो। कहलिए कई बेरी कि सार जाई एरिया में जाई छी ना होटल वाला सलाम ठोकी छै, नाश्ता पानी खिबी छै आ उल्टे में 500 हजार दे है। या, कथी या। कथी कहला है? ये बुआ ये खाते होता। हां कथी के जाय दे दे। जा ना त देखियो ई दुनू के मिल के एक एक टा रसगुल्ला खल के एक एक गिलास चाय पी के या आ ढोआ मांग से ढोआ नहीं दे, उल्टा सुल्टा बोली है। ए की बात है, खा पी के तू सब पैसा के लान दे छ? ए कथी के ढोआ, कथी के ढोआ, कथी के ढोआ, कथी के ढोआ? हाय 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 ए हमरा तो है सार है तारा डर लग छै सारा मुंह तो हमरा डर नहीं लग हेलो एकला से हाथ सब निकल लो। हे बौआ तेल है घर में दोनों के धदे फ्राई भ जतै। सार कहीं के उल्टे खा के एकटा महिला साथे बदतमीजी करै छी तो पैसा ला, पैसा निकाल। कहता कि सार हम यहाँ छी खा खा के मोटा गेल छी, दोसर दिन पैसा दे देबो नहीं पैसा नहीं अखन ले पैसा दे दो ताले निकाल। बोलो ना हो भैया घर लगे जो गलती भ गेली हो, अब ले अब तोरा दुकान पे कहियो उधारी खाए। ओहन काम नहीं होता, खैले तो पैसा निकाल नहीं तो पैसा केना सदैवे से हमरा बढ़िया से मालूम नहीं है। एको गो रुपया गोर लगे जो दोसर दिन दे देबो। दोसर दिन? हां दीदी गोर लगे। ए कोन फूटा दीदी तोहर मत आइ होतो। बता तो बता नहीं होई छी। सुन सुन गलती भ गेली हो। गलती बुझली, गलती भेलो पैसा ना हो नहीं ए, ना हो पैसा दुनू में से केकरो ला ना हो रुपया नहीं है। चले मर सुन ये मर गोर लगे जाओ भैया। ये मर सुन गोर कर अरे हम नहीं मारिया, चोट लगी बड़ी तो जाओ। ये मारिया देखी कथी है, पहले ई सफा कर तखन तोहर सबके ढोआ सधतौ। हमरा बुते नहीं होता सफा कर। सब को लेके जाओ। नहीं सधतै। ए ए कर से कथी करे छी करे छी बट कने जा कथी कने जा कने जा कथी सुना रे कह दे सफा ई बात नहीं केकरो कहियो कि हमरा होटल में खा ले सफा नहीं ए जल्दी जल्दी धोना जाता है प्लेट सब ना को ना पोटा खसी एकरा। ई तू साफ कर कोई कर ना मिल के कर बता में जल्दी जल्दी। बाबा बाबा काय दिन समय चल रही हो दादा। होटल में हमारा है यार मत आइल के मैं जितिए सार तोरा चक्कर में हम मार खा ले रे। सब करम करिया त करिया सर, ई करम नहीं करिया, संग में रुपया रहतो तो कोनो दुकान में नाश्ता करिया, नहीं तो सर भूखले मर जाया। ई मोग भैया दुकान वाली उमर भीड़ गेले हो, भाग दे सारे पकड़ा दे मेरे सारे। ये मने ताक, ये मने ताक। ए मैं साफ करे जाइत रहलिया। पेशाब कर अगले पोखरी में धकल देबे हैं। चल भागा के प्रयास नहीं हबा ई पैसे वाला नहीं है। वही वही पन्नी कते फेंक ए देलियै? कथी भेल भौजी, कथी ला हल्ला करै छी? हो गई छला है जे रहू ना निगरानी में हम होटल देखै छी। चार्ज करियो, चार्ज करियो दुनू के। पूरे धो धा के रखने रह। हो बा हो बा एहन करम कहियो न कहियो चलिए। चल चल भाई चल, आई के बाद एहन करम न करिए, चल भाग भाग।